आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। प्राइम टाइम लाइव में स्वागत करै छी। जनकपुर में एडीबी परियोजना के काम जारी छै, ये अंतिम चरण में पहुँच गेल छै। आब के 3 महीना बाद जे कनि मनि काम बाकी छै सेहो पूरा भऽ जेतै से एडीबी कहि रहल छै। दोसर दिस एडीबी परियोजना जहियासँ शुरू भेलै तहियासँ एकर संगे आओर समस्या सब एलै। खाने पानी के समस्या, विद्युत के समस्या, ताहिके बाद टेलीफोन के समस्या। आइ टेलीफोन में केंद्रित भऽ के बातचीत करऽ जा रहल छी, कियाकि जनकपुर उप महानगरपालिका में वितरण भेल करीब 10,000 के हाराहारी वितरण भेल छै लैंडलाइन टेलीफोन सेवा, ताहिमेसँ 8,000 बिगड़ल छै एखन। ई कहिया मरम्मत भऽ जेतै? कियाकि एडीबी काम तऽ लगभग समाप्त भऽ गेलै, लेकिन टेलीफोन किया ने मरम्मत सम्हारके काज भऽ रहल छै। तऽ एहि विषयमे केंद्रित भऽ कऽ बातचीत कऽ रहल छी। एकर संगहि टेलीकॉमके सेवा विस्तारके काज केना कऽ चलि रहल छै धनुषामे, एहि विषयमे सेहो बातचीत करब। एकर लेल स्टूडियोमे आइ बजौने छियै नेपाल टेलीकॉम जनकपुरके प्रमुख सीता शरण दत्तके। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। दत्त जी, कार्यक्रममे स्वागत छै। नमस्कार। सबसँ पहिले ई समस्याके बात करै छी। लैंडलाइन फोन जे एकदम ई फोन बहुत विश्वस्त मानल जाइ छै किसिमसँ, नहि लैंडलाइन कि फोन लगबे करत। अखन कतेक महीना भऽ गेलैए जहियासँ एडीबी काम शुरू भेलै जनकपुर तहियासँ काटले छै लाइन। कहिया तकमे मरम्मत सम्हार भऽ जेतै? एकरा देखल जाय, एकरा कनि विस्तृत से जायल जाय जी। जेनाकि अब करीब करीब हमरो आयल 5 महीना क्रॉस भऽ गेल, 5 महीना प्लसमे जा रहल छै। लेकिन हम जाहि दिन अयलहुँ काठमाण्डूसँ सरुआ भऽ कऽ हम एतऽ अयलहुँ, तऽ ओहि दिन हमरा ई नहि बुझल रहै कि जनकपुरमे एहि ढङ्गके अवस्था छै और एडीबीके प्रोजेक्टके अन्तर्गतमे एहि ढङ्गसँ मतलब डिस्टर्बेंस छै। लेकिन जब हम एहिठाम ज्वाइन केलहुँ, ज्वाइन केलाके बाद हमरा सब चीज एहिठामके वस्तुस्थिति बुझऽमे आयल। वस्तुस्थिति बुझलाके बाद हमरा करीब करीब ओहि टाइममे कहल गेल रहै कि करीब कोनो लाइन 11 महीनासँ बन्द छै, कोनो 13 महीनासँ बन्द छै, कोनो 8 महीनासँ बन्द छै। एकर बादमे आब सबसँ पहिला चीज छलै कि आब जे डिस्टर्ब भऽ गेलै, जतऽ विकास निर्माणके कार्य होइ छै ओहिठाम डिस्टर्बेंस तऽ होबे टा करै छै। अपने सबके जनताके दुःख होइ छै, संस्थाके दुःख भेलै, लेकिन तथापि विकास निर्माणके कार्य छै तऽ हमसब एकरा बहुत पॉजिटिवली लेने छी। आब हमरा लेल सबसँ बड़का चैलेंज छलै कि एकरा आब केना रिस्टोर करबै। आब अछियो ई चैलेंज। आब 10 बजेसँ लऽ कऽ अगर हम एक्चुअल बात कहल जाय तऽ 10 बजेसँ लऽ कऽ हम 5 बजे तक प्राय बैसै छी। हम जब तक रहै छी जनकपुरमे, अगर कोनो ट्रेनिंग वगैरह नहि गेल छी तऽ प्राय रहै छी ओहिठाम फील्डमे। ओना एकटा फिक्स केने छी, फील्डो नहि जाके उपाय नहि छै। लेकिन सब जनता लोकनिके एकेटा कहनाम छलै कि अपने जे प्रश्न कयल गेल हँ कि कहिया बनतै ई चीज, ई कहिया रिस्टोर हैत। तऽ एहि सन्दर्भमे हम ई कहऽ चाहै छी कि सबसँ पहिले तऽ एहिठाम रिस्टोरेशन प्लान केना रिस्टोर करबै एहि चीजके। जेना अपने कहल गेलै कि 10,000 हाराहारीमे 10,500 लाइन छलै, करीब करीब 80% फिगर की छै। हाँ, वएह 10,500 के हाराहारीमे डिस्ट्रीब्यूट छलै। जब डिस्टर्ब भेलै जनकपुर उप महानगरपालिका भीतर, हाँ उप महानगरपालिका भीतरमे। आ जब हम एहिठाम देखलियै, जे जब हम अयलाके बाद एहिठामके एक्चुअल अवस्था देखलियै तऽ हमरा करीब करीब 2,2200 लाइन मात्रे चलल जकाँ बुझायल कि बाकी सब डिस्टर्ब छै। तऽ ऑलमोस्ट 8,000 के हाराहारीमे वा मोर देन 8,000 हाराहारीमे अपनेके डिस्टर्ब छलै। तऽ आब केना मतलब रिस्टोर कयल जाय कहिके एकटा हमसब रिस्टोरेशन प्लान बनेलहुँ। रिस्टोरेशन प्लान बनाकऽ ओकरा पहिले हमरा सबके क्षेत्रीय ऑफिस होइ छै वीरगंजमे, वीरगंज क्षेत्रीय ऑफिससँ अप्रूव करेलहुँ। एकर बाद केन्द्रसँ अप्रूव करेलहुँ। केन्द्रसँ अप्रूव भेलाके बाद केन्द्रोके लोकनि सबगोटे पॉजिटिवली एकरा लऽ कऽ अप्रूव कऽ देलखिन। केलाके बादमे ओहि अनुरूप अब हमसब कार्य अगाडि बढ़ेने छी कि एहि सबके जते भी डैमेज संरचना छै एकरा केना मतलब रिस्टोर कयल जाय। तऽ ओहिमे केना छै अपनेके कि पहिले हमरा सबके अरगजा पोखरी लगमे एकटा ऑफिस छलै, पुरान ऑफिस। तऽ हमरा सबके मेन इक्विपमेंट पहिले ओहिठाम छलै और होल जनकपुर उप महानगरपालिकामे ओहिठामसँ अंडरग्राउंडमे तार जाके एकर बाद फेर ऊपरमे ओवरहेडमे तार जाके सबके ग्राहक लोकनिके घर घरमे टेलीफोन तार गेल छलै और ओहिसँ सेवा संचालन छलै। तऽ आब एडीबी के मतलब संरचना एना छै, एना छलै। पहिले अंडरग्राउंड मेन जे होइ छै अंडरग्राउंड, आ तकर बाद पोल सँ फेर ऊपर तार निकालि कऽ, हाँ तब जेनाकि अपने बॉक्स बॉक्स सब देखल जाइ छै ओतऽ रोड सबमे बॉक्स से रहै छै, तऽ एक्चुअली अंडरग्राउंड और ओवरहेड कहै छी हमसब जे ऊपर जाइ छै। तऽ ओवरहेड और अंडरग्राउंड के ज्वाइंट बॉक्स छै कहल जाय। हमसब मतलब ओतऽ सीधे ऊपरे ऊपरे नहि आयल छै, नहि आयल छै, नहि आयल छै, मतलब अंडरग्राउंड छिते छै, छिते छै कि। तऽ अपने के जे मेन ऑफिस आ मेन इक्विपमेंट जे छलै, जाहिठाम से डायल सारा इक्विपमेंट जते भी छलै, पीएसटीएन कहै छै हमसब लैंडलाइन के, ओकर अपने के मेन इक्विपमेंट छलै अरगजा पोखरी वाला हमरा सबके ऑफिसमे। आब ओहिठाम से की छलै कि अंडरग्राउंड छलै। अंडरग्राउंड भेलाके बाद आब मानि लेल जाउ मुरली चौक तक, मुरली चौक तक अंडरग्राउंड एलै, फेर ओहि एरियामे आब लाइन देबऽ पड़लै तऽ ओहिठाम ओवरहेड भेलै। तऽ आब ई एडीबी के रोड एक्सपेंशन प्रोजेक्ट वा ई जे अब ढल के पाइप राखै के जे प्रोजेक्ट सब छै, एहि सबमे केना भेल छै कि अब हमरा सबके तार मेन बीच रोड दऽ के छलै, ओ ढल के ओ पाइप राखै के क्रममे ओ सब जते भी अंडरग्राउंड केबल सब छलै ओ सब डैमेज भऽ गेलै प्राय लगभग लगभग। पहिले बीच में छलै, पहिले बीच में छलै टेलीकॉम के, टेलीकॉम के। और अखन अगर देखल जाय तऽ अपने सबके एकटा फंडामेंटल चेंजेस सेहो देख रहल छी कि जेनाकि अपना सबके एहिठाम केना छलै पहिले कि पहिले बीच में सड़क रहै छलै, बीच में हमसब अंडरग्राउंड में बिजली, टेलीफोन और प्लस खाने पानी तीनटा के बीच सड़क में रहै छलै और नाला अपने के साइड साइड में रहै छलै। अब ई रिसर्च से कहल जाय वा नया टेक्नोलॉजी वा नया सोच अनुसार वा विश्व में पहिले से छलै एहि ढंग से सोच अनुसार अखन अब फंडामेंटल चेंज की कयल गेल छै कि अब नाला बीच में रहते, अब जे भी छै ड्रेनेज पाइप जे छै ढल में बीच में रहते और साइड साइड में अहाँ टेलीफोन लिअ, खाने पानी लिअ, ई ढंग के संरचना। तऽ मेजर चेंज एलै कि तऽ ओहि वजहसँ आब अपने के ई तऽ डैमेज होबे के छै, जखनिए जतऽ तार छै ओहि बीच में अगर पाइप लऽ जेबै तऽ डैमेज तऽ हेबे करतै। आ वही क्रम में डैमेज भेल छै। तऽ आब लगभग लगभग रिस्टोरेशन के प्लान हमसब अप्रूव भऽ चुकल छै। ई सब चीज मतलब टोटल मतलब जब कहलियै ने पूरे मतलब करीब करीब डैमेज भऽ गेलै, मतलब एडीबी लगभग लगभग बहुत हैवी डैमेज भेलै कि बहुत संख्या कहि रहल छै कि 10,500 नहि अपने 8,000 करीब करीब बाकी रहलै। हाँ, 2022 से चलै छलै जखन हम ओहिमे जतऽ एडीबी काज नहि भेलै ताहिठाम बाकी रहि गेलै। तऽ आब हमसब मेजर काज की कऽ रहल छी एहिठाम कि अखन हमसब कॉपरसँ दऽ रहल छलियै कि जते भी टेलीफोन लाइन देने छी ओ कॉपर तामाके तारसँ सब जगह देने छी। तऽ आब मेजर चीज आब भेलै कि आब रिस्टोर केना कयल जायत। आब ओकरा तऽ ज्यादा दिन आब नहि राखि कतेक दिन मतलब अखन तऽ आब रेडी आब रिस्टोर के काज तऽ संग संगे जेबाक चाही, तेहन अवस्था किया नहि संग संगे भेलै? तऽ कियाकि एडीबी काज कहू तऽ आब करीब करीब सम्पन्न भऽ चुकलै। आब 3 महीनामे जेनाकि जानकारी प्राप्त भेलै 3 महीनामे पूरा काम समापन भऽ जेतै एडीबी के, मतलब ओहि अनुसार ओहि एकटा पैरल किसिमसँ टेलीकॉम किया नहि आगाँ बढ़ि सकलै? नहि, अभी विगत में अब किछु भेलै तऽ किछु, लेकिन अखन तऽ एकदम पैरेलली जा रहल छै, हमसब बहुत पैरेलली। जेनाकि आब एडीबी के प्रोजेक्ट में केना भेलै कि एरिया वाइज काज नहि भेलै। हमरा जेना अपन अनुभव जेना हम तऽ अयला जेना 5 महीना भेलै, अब एडीबी के काज बहुत पहिले से भऽ रहल छै, लेकिन एरिया वाइज आब उनको सबके किछु छलै नहि, सब जगह एरिया वाइज करनाइ सम्भव नहि छलै, लोक सब घर नहि तोड़ि दै छलै, अनेक छलै, लेकिन तैयो जनता सब बहुत बेसी साथ देने छथिन, हमरो सबके भेटिए रहल साथ। लेकिन अब जेना भी कोनो एरिया एक मानि लेल जाउ ने एडीबी के प्रोजेक्ट मुरली चौक एरिया में शुरू भेलै, मुरली चौक एरिया कम्प्लीट भऽ गेलै, तब हमसब ओहिठाम जब तक कम्प्लीट नहि हेतै तब तक हमसब ओहिठाम टेलीफोनके संरचना नहि राखि सकै छी। तऽ एहि ढङ्गसँ अपनेके कनिक एहिमे आब एरिया वाइज नहि भऽ कऽ उनको सबके किछु मजबूरी छलै ने। ई तार राखैके जोन बात छै ने टेलीकॉम के, तऽ मतलब रोड के साइड में राखल जेतै, फुटपाथ में राखल जेतै कि फिर रोड के तोड़ल जेतै? केना के नहि, आब रोड नहि तोड़ल जेतै, आब रोड तऽ बिल्कुल जे बनि गेलै बनि गेलै, आब नहि तोड़ल जेतै। तऽ ओहिमे हम वएह कम पहिले बीच में छलै, आब आब आबके मतलब कॉन्सेप्ट ई एलै कि आब बीच में नहि राखल जाय, आबके कॉन्सेप्ट अनुसार ओकरा साइड में राखल जाय, ओहि ढंग के कॉन्सेप्ट साइड मतलब अपने फुटपाथ पर जे आदमी सबके ट्रैवल कर मतलब की कहै छै फुटपाथ पर कहल जाय ने। तऽ आब अखनी आब रिस्टोर के जे फुटपाथ तऽ सेहो करीब करीब कंप्लीट भऽ रहल छै, तऽ हमसब अपन जी तऽ हम ओहिमे आबि रहल छी, वही टॉपिक से हम आबि रहल छी। तब अपने केना से कि आब जतऽ जतऽ हमसब की केली कि आब रिस्टोर के लेल की कहलहुँ कि आब एकेटा अरगजा पोखरी के इक्विपमेंट से मतलब हरेक जगह जनकपुर में नहीं देल जा सकिए, तो ओहि लागि ओकरा ब्रेक कऽ देल जाय, आब नया इक्विपमेंट मांगि और ब्रेक कऽ देल जाय, ब्रेक कऽ के जगह जगह पर इक्विपमेंट राखि देल जाय, हरेक मतलब पर्टिकुलर टोल टोल में राखि देल जाय और ओहिठामसँ अंडरग्राउंड यूजे निकलि जाय, आब ओवरहेडे पर जायल जाय और तब जल्दी रिस्टोर हेतै। ओहि एकटा एकटा एहि कॉन्सेप्टमे हमसब गेलहुँ। एहि कॉन्सेप्टमे हमसब सबसँ पहिले ओकरा टुकड़ा सबसँ पहिले अपनेके रिस्टोरेशनमे कदम चौक पर एकटा एक्सचेंज रखलहुँ भाड़ा लऽ के, जस्ट चौकेमे छै एक्सचेंज, हमरा सबके ओ पी एस टी एन लाइनके इक्विपमेंटके कहल जाइ छै, तऽ ओ एक्सचेंज हमसब एकटा कदम चौकमे रखली, करीब 700-800 लाइन ओहिसँ चलि गेल छै, संचालनमे आबि गेल छै। तकर बाद अपनेके पेठिया बाजार जे हमरा सबके अखनीके नया ऑफिस छै ओहोमे एकटा एक्सचेंज रखली, ओहिठाम पहिले नहि छलै, वएह टुकड़ाके फेर राखल गेल। रखलाके बाद करीब करीब 2000 के कैपेसिटीके छै, ओहूठाम लगभग लगभग 1000 लाइनके आसपासमे चलऽ लागल छै लगभग। तकर बादमे हमसब तेसर एक्सचेंज रखलहुँ अपनेके मुरली चौकमे, मुरली चौकमे हमसब करीब करीब 2000 लाइनके एक्सचेंज रखने छी आ ओहोमे लाइन संचालनके क्रममे छै एखन। तऽ हमरा सबके अपनेके कैबिनेट कैबिनेट कहै छी कि जतऽ जतऽ ज्वाइंट देखने हेबै रोड पर कैबिनेट रखने, तऽ हरेक एरियामे आब 10टा कैबिनेट 20टा कैबिनेट एहि ढङ्गसँ रहल, 5टा 7टा कैबिनेट, तऽ हमसब कैबिनेट वाइज रिस्टोर कऽ रहल छी। जेना आब एकटा एग्जाम्पलके लेल कहल जाय कि मुरली चौक एरियामे हमसब एक्सचेंज राखि देलियै, तऽ आब ओहिठाम मानि लियौ 7-8 गो कैबिनेटके लाइन ओहिठामसँ चलऽके छै, हरेक कैबिनेट करीब करीब 300 लाइन रहै छै, तऽ आब ओहिमे अगर मानि लिअ 200-250 लाइन एकटा कैबिनेटसँ डिस्ट्रीब्यूट छै, कैपेसिटी 300 रहै छै, तऽ ओहिमे आब कैबिनेट वाइज हमसब शिफ्ट केलहुँ। तऽ आब 22 नंबर कैबिनेट से अखनी शिफ्टिंग काज से गेलै, आब 28 नंबर कैबिनेट में चलि रहल छै, तकर बाद 3 में चलती ओहिठाम छै, फेर 27 में चलती ओहिठाम छै, फेर एयरपोर्ट के एरिया के सब लाइन सब लगभग चला चुकली हमसब, आब किछु पब्लिक के बाकी छै एयरपोर्ट अपने के, राज्यसभा के लाइन सब छै ओ चलाबऽ के छै आब। तऽ एहि ढङ्गसँ अपनेके एकटा मुरली चौकमे एक्सचेंज रखलाके बावजूदो हमरा 2000 लाइन चलाबऽमे टाइम लागि रहल छै, कि हरेक आदमीके घर घर तकके तार जे छै ई लॉन्ग टाइमसँ अपनेके जे बिगड़लाके कारण ओ तारे कतहु छुटि गेल छै, कतहु डैमेज छै, कतेक गोट लगन अपन घरेमे कतहु बान्हि के राखि देब टेलीफोन। जे डिस्ट्रीब्यूशन काज जेना अपने सब कऽ रहल छियै तऽ ई मतलब अंडरग्राउंड कऽ रहल छी कि सब मतलब ओवरहेड जा रहल छै सब? अखन ज्यादातर ओवर, जतऽ जतऽ अंडरग्राउंड संरचना ठीक छै ओतऽ अंडरग्राउंड लै छियै। जेना मुरली चौक से कदम के तऽ ई अरगजा पोखरिके बीचमे डिस्टर्ब भेलै जी, लेकिन अगर मुरलिए चौक एरियामे अंडरग्राउंड ठीक छै तऽ ओहिमे हमसब अंडरग्राउंडो लऽ रहल छी, जतऽ जतऽ अंडरग्राउंड ठीक भेटैया ओहिठाम हमसब अंडरग्राउंडे लऽ रहल छी। जे जे ओवरहेड छै ओकरा दीर्घकालीन रूपमे एहि अनुसार अहाँ सब विस्तार कऽ रहल छी कि मतलब एकरा फेर नहि नहि दीर्घकालीन हेतै? नहि, ई दीर्घकालीन नहि हेतै, एहि ढङ्गसँ हेतै। और दीर्घकालीन सोचमे तऽ दूरसंचारके एना छै कि सबसँ मतलब जे आबके टेक्नोलॉजी ट्रांसफॉर्मेशनके टाइम छै कि जी जी ई टाइम केहन छै कि अखन तक अपनेके लैंडलाइन सेवा जे छलै ओ कॉपर वायरमे छलै। आब टेक्नोलॉजी ट्रांसफॉर्मेशन की भऽ रहल छै कि कॉपर वायरके सट्टामे आब ऑप्टिकल फाइबरमे जायल जाय, तऽ आब अपनेके लैंडलाइन सेवा आब फ्यूचरमे आब 2 साल 3 सालके भीतरमे हमरा बुझाइए सबसँ पहिले जनकपुरे हेतै। हम ओहि हिसाबसँ चलि रहल छी आगू कि ट्रांसफॉर्मेशन छै कि आब कॉपर नहि रहिके हमसब हरेक जगह फाइबर दऽ रहल छी, हरेकके घर घरमे हमसब फाइबर पहुँचेबै कि टारगेट वएह छै 2-3 सालमे। लेकिन ओहिके लेल तऽ आब टाइम लागि जेतै, किछु टाइम लगतै, ताहि लेल जतबे कॉपर संरचना बाँकी छै ओहि संरचनाके चला देल जाय कहिके हमसब एकटा प्रोग्राम आगू बढ़ेली हँ। वही अनुरूपमे अपनेके कदम चौक आगू बढ़ल है, की कहै छै मुरली चौक भऽ गेल, एकर बादमे पिठिया बाजार कहै छी ओहिठाम भऽ गेल, एकर बादमे अपनेके मुजेलिया एरियामे सेहो सञ्चालनमे आबि गेल, एकर बाद अपनेके ई कदम चौक के कदम चौकसँ उम्हर एकटा कपिलेश्वर गाँव छलै ओहूठाम एकटा एक्सचेंज राखिकऽ हमसब ओहो सञ्चालन कऽ देने छी। तऽ एहि ढङ्गसँ जगह जगह पर आब एकरा एक्सचेंज राखिकऽ फर्दरके प्लान छै हमरा सबके थापा चौक पर राखऽके। और इएह ई दसैँ तिहारके बीचेमे आब अखनियो तऽ अपने खनऽके काज भइए रहल छै, आब हमरा बुझाइ लगभग लगभग कंक्लूडिंग फेजमे छै आब। जी, तऽ विस्तार क्रममे विलम्ब किया भेलै? जेनाकि एडीबी काम तऽ अंतिम चरण पहुँच गेल छै, नेपाल टेलीकॉम ओहि अनुसार आगाँ किया नहि बढ़ा सकलै? संग संगे अगर की भऽ सकै कि एडीबी जोड़े अहाँ सब जोड़े के समन्वय नहि भेलै कि से समस्या रहलै कि विगत के दिन में आंतरिक समस्या अहाँ सबके रहलै कि की कारण सब भेलै? नहि, तेहन कोनो तेहन मेजर समस्या हम नहि देख रहल छी। एक्चुअली ई टाइम टेकिंगे चीज छै कि हमरा जेना बुझायल कि जेना पहिले आब की छलै पहिले की छल, लेकिन हम जहिया से एलहुँ तहिया से जेना होइ छै ने समन्वय के अभाव भऽ गेल, जेना एडीबी अपन काज केलक, खाने पानी जोड़े कोनो समन्वय नहि केलक, विद्युत प्राधिकरण जोड़े नहि केलक, टेलीकॉम जोड़े नहि केलक, सेहो एकटा कारण छै। जेना अपने सब एकटा इहो उपराग अबै छै ने, तोड़ि फोड़ि देलकै तार जतऽ ततऽ, सेहो एकटा उपराग छै ने। तऽ मेजर कारण की छै एकर? तऽ मेजर कारणमे अपनेके केना छै कि हम जहिया से देख रहल छी एहिठाम अयलाके बाद से ताहिठाम से तऽ हमरा समन्वयके तेहन कमी नहि बुझाइए। जेनाकि हम अयलहुँ फर्स्टमे हम सी डी ओ साहब भेटलियनि, ओ कहलखिन कि जाउ अपने नगरपालिकामे, नगरपालिकामे गेलहुँ, ओहिठामके इंजीनियर साहब ओहिठाम मेयर साहब हमरा बहुत नीक पॉजिटिव लेलखिन। ओहिठाम अपनेके हरेक चीज ओसब देखेलखिन कि विगतमे एना एना भेल छलै, एहि ढङ्गसँ भेलै, एहि ढङ्गसँ कार्य किछु आगू बढ़लै, किछु नहि बढ़ सकल छै, एकरा तुरंत बढ़ायल जाय कहिके। तब अपने हमसब बहुत नीक मतलब अखनी समन्वय जा रहल छै। अपनेके एडीबी होइ, नगरपालिका भेलै, एकर बादमे अपनेके जे कॉन्ट्रैक्टर साइडके छै रमन कंस्ट्रक्शन, उनको इंजीनियर सबके साथ हमसब कंटिन्यूअस टचमे छी, कियाकि एक्चुअल फील्डमे तऽ ओसब रहै छथिन। तऽ आब जखन भी आइके डेटमे देखल जाउ तऽ समन्वय बहुत नीक समन्वय भऽ रहल छै एखन तक। अखन जब तक तार टूटल के बाद जे आबि रहल छै, भऽ सकै छलै ओ तार सबके बचाओल जा सकै छलै कि? जी, हम जेना तेहन अवस्था छलै कि नहि? ई तऽ क्षति होइके छलै, ई एना छलै किछु तऽ बचाल। जेनाकि अखनियो हमसब बहुत मेहनत कऽ रहल छी, जेनाकि अरगजा पोखरिके आगुए दऽ कऽ दसैँ के बाद से अपनेके पाइपलाइन गेलै हँ, ओहि टाइममे हमसब पूरा इफोर्ट लगा देली कि हमसब टोटल टीमे ओहिठाम, हम खुदो रहै छलै, हमर टीम रहै छलै, आओर एरिया इंजीनियर रहै छलै, सब सीनियर सब रहै छलै ओहिठाम। एवं अपन के नगरपालिका के इंजीनियर साहब प्लस अब की कहै छै रमन कंस्ट्रक्शन के इंजीनियर साहब सब गोटे रहै छलखिन केना बचायल जाय। तऽ जतेक एकरा डैमेज कंट्रोल, हम फर्स्ट में अयलाके बादमे हम डैमेज कंट्रोल पर बेसी ध्यान देली कि आब जतेक डैमेज भऽ चुकलै ओहि डैमेज भऽ चुकलै, लेकिन फर्दर कतेक रोकल जा सकै छै, 100% तऽ नहि रोकल जा सकै। तऽ अपनेके हम कहि देलहुँ कि बीचमे तार छै आ ओहि तार पर अपने पाइप राखि रहल छी तऽ निश्चित रूपे डैमेज तऽ हेतै, लेकिन मिनिमम डैमेज केना हेतै। आब एक तरफ केना प्रॉब्लम सब देखल गेलै कि एक तरफ खाने पानी छै, एक तरफ टेलीफोन छै, खाने पानीके बचाबै छै टेलीफोन जाइ छै, टेलीफोन बचाबै छै खाने पानी जाइ छै। आब दुनूके बचा के चलऽमे बहुत दिक्कत भेल हमरा सबके, लेकिन हमसब बहुत हद तक बचेलियै एखन एहि बीचमे, नहि तऽ टोटल जनकपुरे डेड भऽ जेतै। जेनाकि हमरा सबके पुरना ऑफिस एतऽ ई अरगजा पोखरिके आगू दऽ कऽ जे पाइप जाहि दिन गेलै ओहि दिन पूरे डैमेज भऽ जेतै। कि ओहि दिन जनतो सब बहुत सहयोग केलखिन, 10 नंबर वार्डके चौको पर देवी देवी मन्दिरके आगुओमे कनि प्रॉब्लम सब भेल छलै, ओहि टाइम बहुत सहयोग केलखिन, सब किछु रोडो डाइवर्ट कयल गेलै कि डैमेजके कनि कम कयल जाय कहिके, नहि तऽ एखन तक टोटल ठप्पे रहितै। ताहि लेल एखन हमसब दू फेजमे छी, कि जेनाकि एकटा फेजमे छी कि डैमेज कंट्रोल कऽ रहल छी, जाहिमे हमरा बहुत नीक समन्वय बहुत नीक साथ भेट रहल अछि एहिठामके, तऽ धन्यवादे देबऽ चाहबनि सब गोटेके, नगरपालिका होइत चाहे नगरपालिकाके इंजीनियर साहब, कंस्ट्रक्शन सब गोटे मिलके जा रहल छी, एखन खाने पानीके इंजीनियर साहब सब गोटे मिलके जा रहल छी। आ दोसर छै कि हमसब रिस्टोर कऽ रहल छी कि आब जतऽ जतऽ काज भऽ चुकल छै, जेना मुरली चौक एरिया काज भऽ चुकल छै ओकरा रिस्टोर कयल जाय, कदम चौक एरियामे भऽ चुकल, पेठिया बाजारमे भऽ चुकल छै, आब हमसब थापा चौकके नेक्स्ट टारगेट थापा चौक अछि, थापा चौकमे एकटा हमसब एक्सचेंज राखिकऽ ओहिठाम दऽ जा रहल छी। आब लाइनके अवस्था एहन छै कि हमसब इवेन मुख्यमंत्री जीके कार्यालयके प्रीमिसेस जे छै सिगरेट फैक्ट्रीके ओहि भीतरोमे हमसब जते डिमांड छै ओते पूरा नहि कऽ पाबि रहल छी। तऽ आब किछे दिनमे हमसब ओहिठाम फाइबरसँ देबऽके चाहि रहल छी, किछे दिनमे ओकरा फाइबरसँ मतलब कतेक दिन लगतै आब, मतलब कतेक दिन बाद अपने ई कहि सकै छियै कि पूर्ण रूपमे सुचारू भऽ जेतै? आब अपनेके देखल जाय कि सबसँ पहिले तऽ एखन हम एखन तक कॉपरके बात केलहुँ, एखन जतेक गप केलियै, आब फाइबरमे जायल जाय। हमरा सबके पॉलिसी की छै कि जाहि एरियामे कॉपर डैमेज भऽ चुकल छै पूर्णतया, बहुत ज्यादा डैमेज छै, ओहि एरियामे आब पुनः कॉपरके चीज नहि लायल जाय, कियाकि टेक्नोलॉजी ट्रांसफर भऽ रहल छै, अपनेके फाइबरमे आबि रहल छै, तऽ फाइबरेसँ why not एके बेर रिस्टोर कयल जाय। तऽ हमरा सबके टेक्नोलॉजी छै FTTH कहिके, कि फाइबर टू the होम कहै छै, ओहि टेक्नोलॉजी अनुसार अपनेके ओहीमे जायके छै फाइनली हमसब, कि हरेक जे ग्राहक लोकनि छथिन हुनका हरेक घर घरमे अपनेके फाइबरे तार जेतै, कॉपर नहि जेतै। तऽ ओहि हिसाबसँ हमसब इक्विपमेंट जरान केलहुँ सबसँ पहिने भानु चौक एरियामे, जेकि जस्ट दसैँसँ अगाडि इंस्टॉलेशन कम्प्लीट भेल, टेस्टिंग टेस्टिंग करैत करैत दसैँके बाद हमसब सॉफ्ट लॉन्च केली कि एकरा कि जे दू चारि आदमीके दऽ कऽ देखै छियै कि टेस्टिंगके फेजमे हमरा सबके सॉफ्ट लॉन्चमे किछु किछु देलहुँ, किछु प्रॉब्लम छै तऽ देखलहुँ फेर ओहि ढङ्गसँ। तऽ हमसब भानु चौक एरियामे अपनेके FTTH टेक्नोलॉजीसँ फाइबर द्वारा रिस्टोर तऽ नहि मतलब लाइन दऽ रहल छी, वितरण कऽ रहल छी एखन, है ने। आब ई वितरणमे अपने बहुत नीक पॉजिटिव रिस्पॉन्स आबि रहल छै। आब एहिमे अपनेके 8,500 रुपैआ लागल, एक सालके लेल 8 Mbps unlimited data भेटै छै, आओर 3 महीनाके लेल अपनेके वॉइस फ्री, फोन आ नेट दुनू एकेटा भऽ रहल छै। तऽ नेट आ पहिले की छलै अपनेके कि वॉइस फोन इम्पोर्टेंट छलै पहिले, आइसँ किछे दिन पहिले एखन तऽ, लेकिन फोन लेबै तब जाकऽ अहाँके डेटा भेटत, से छलै पहिलेके टेक्नोलॉजी, ओ पहिले कॉन्सेप्ट। अखनी की भऽ गेल छै फोन सेकेंडरी चीज भऽ गेल, सबसँ पहिले फर्स्टमे डेटा आबि गेलै, बैंडविड्थ डेटाके लेल बहुत चाही, आ ओहिमे प्राइमरी मतलब सेकेंडरी चीज भऽ गेल छै वॉइस, जे पहिले मेजर छलै ओ माइनर भऽ गेल छै, जे माइनर छलै ओ मेजर भऽ गेल छै। तऽ अखनी सबसँ पहिले डेटा चाही लोकके, सब गोटेके डेटा चाही कि इंटरनेट नहि छै तऽ केना रहब की रहब। आ ओहि साथे साथे जेनाकि अखनी हमसब FTTH मे अपने डेटाके प्रायोरिटी देने छियै, कि डेटाके प्रायोरिटी एहि लेल कि 8 Mbps मतलब अपनेके अनलिमिटेड होल ईयरमे जमा 8,000 लऽ रहल छी हमसब, आ ओहिमे वॉइस 3 महीनाके लेल फ्री छै। आओर लगभग जे ट्रेन चलि रहल छै नेपाल टेलीकॉमके ओ आब तऽ केन्द्रसँ थप थप होइ छै, लेकिन हरेक 3 महीनामे ओ वॉइसके थप भइए रहल छै, एखन तक भइए रहल छै, ताहि लेल आओर भेबे करतै जेना हमरा बुझा रहल है। तऽ वॉइस लगभग फ्री छै ओहिमे, डेटाके मात्र पैसा छै। तऽ बातचीत क्रम जारी राखबै। तऽ दर्शक मित्र अखन छोटका विश्राम लऽ रहल छी, विश्रामके बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। ब्रेक बाद कार्यक्रम प्राइम टाइममे स्वागत करै छी। आ स्टूडियोमे छथि सीता शरण दत्त, ओ नेपाल टेलीकॉम जनकपुर कार्यालयके प्रमुख छथि। हुनकासँ बातचीत कर रहल छियै ई जे ADB परियोजना जे जनकपुरमे चलि रहल छै, ई परियोजना सङ्गे खाने पानी कही, विद्युत कही, टेलीफोन कही, सब कतौ न कतौ डिस्टर्ब भेलैए, तऽ ई सब जोड़ऽके काज, एकरा सबके फेर सुचारू करबाक काज केना कऽ आगाँ बढ़ि रहल छै, ओहि सन्दर्भमे आइ टेलीकॉमके विषयमे बातचीत कर रहल छी। तऽ दत्त जी, अपने जेना कहलियै कि किछु दिन आओर लगतै, जेना अपने कहलियै कि आब कॉपरके छलै पहिले तार, आब एकरा फाइबर किया नहि कयल जाय, तऽ एहिमे आब आओर जेना जते अनुमान है कि जल्दी जते सुचारू भऽ जाय, पूरा जनकपुरमे लाइन चलि आबै, क्लियर भऽ जाय, तऽ एहिमे आओर टाइम लगतै, इहो कारणसँ कि केना? हाँ, एहिमे एना छै कि आब अखनी तऽ हमसब की कऽ रहल छी कि जाहि एरियामे कॉपर ठीक छै ओहि एरियामे हमसब कॉपर द्वारा रिस्टोर कऽ के ओकरा देबऽके लेल कार्य कऽ रहल छियै। किछु भेबो गेलै, करीब करीब 2025 के लाइन तऽ भेलै 4-5। जेना अपने कहलियै FTTH ने, FTTH तऽ फाइबर टू the होम। अच्छा, तऽ ई प्रविधि अगर ई तार अगर फाइबर वाला लेल जाइ छै तऽ फेर कहलियै अपनेके बेसी पैसा पे करऽ पड़तै, तऽ ओहिके लेल ग्राहक फेर इच्छुक हेबाक चाही ने? अपनेके बेसी पैसा नहि छै कि अखन जेना आब ADSL लऽ रहल छथिन ग्राहक सब, अखनके प्रेजेंट सिनेरियो की छै कि अपनेके वॉइसके लेल करीब करीब मिनिमम चार्ज ओसब 200-250 रुपैआ तीरते छथिन। एहिके बादमे अपनेके ADSL लऽ रहल छथिन डेटाके लेल, ADSL सेवामे सेहो पहिले 1000 रुपैआ छलै, अखनी 700-800 छै कि, तऽ लगभग लगभग अपनेके 800 को देखल जाय 700 समथिंग और 200 समथिंग देखलाके बाद 1000 रुपैआ अखनियो महीनाके तीर रहल छथिन, मतलब ई दुनू मर्ज भऽ गेलै, मर्ज भऽ। आब FTTH प्रणालीमे तऽ ओहि 1000 रुपैआसँ देखल जाय तऽ 12,000 सालके पड़लै, लेकिन एफटीटीएच प्रणालीमे तऽ हमसब जमा 8000 लऽ रहल छी। और कोइ तऽ चाहते कि हम फोन मात्र लू, पीएसटीएन मात्र लू सेहो चाहते ने, तऽ तिनका सबके लेल की छै उपाय? वॉइस मात्रेके लेल अखन कॉपर वाला तार टूटल छै तऽ उपाय की करबै? तऽ ओहिमे देखल गेलै कि ऑलमोस्ट हमरा सबके जे एखन स्टडी अछि ऑलमोस्ट अपनेके 80-90% सबके डेटे चाही। अपनेके वॉइसके लेल तऽ पीएसटीएन आइ काल्हि लोकके मोबाइल छै, सब वॉइस ओहिमे यूज कऽ लै छथिन। आइ काल्हि लैंडलाइन चाही एहि लेल कि वॉइस हो या घरमे एकटा लाइन रहै, तऽ डेटा तऽ प्राय डिमांडे छै कि हुनका सबके कि। आओर जे मानि लिअ कि खाली वॉइसे मात्र लेबै तऽ हुनकर सबके लेल अपना सबके तऽ ई कॉपरके नेटवर्क एखन रहबे, ओकरा सबके डिसमेंटल नहि कऽ रहल छी हमसब, तऽ बहुत मिनिमम रहथिन ओ यूजर, ओहि टाइपके यूजर सब बहुत मिनिमम देखल गेलै। अगर उहे मांग होइ छै तऽ ओहो देल जेतै से कऽ रहल छी, कॉपरके थ्रू ओहो देले जेतै, ओकरा सबके डिसमेंटल हमसब नहि कऽ रहल छी एखन। आओर फाइबरमे अपनेके केना छै कि बहुत जेनाकि 8000 तीरके 8 MBPS दऽ रहल छी हमसब अनलिमिटेड, आओर ADSL में तऽ अपने जमा 4-5 MBPS छै 8000 पर ईयर के छै। अच्छा, तऽ लेस देन 1000 अपने पर ईयर के पर मंथ भऽ गेलै। अखन तऽ ADSL में तऽ 1000 के करीब करीब तीर रहल छथिन दुनू मिला के वॉइस एंड डेटा। एम्हर वॉइस फ्री छै, एम्हर डेटा अपने के 8 MBPS भेट रहल छै, जबकि ADSL में 4 MB 5 MBPS मात्रे भेटै छै। और कॉपर से बहुत नीक मीडिया अपने के फाइबर मानल गेलै। फाइबर में हमरा सबके रस्टिंग नहि भेल, प्रॉब्लम फ्री रहै छै कि बहुत नीक जगह अपने के डेटा थ्रू भेल कि ओहिमे। तऽ कॉपर नेटवर्क के किछु लिमिटेशन छै, लेकिन फाइबर के तऽ FTTH जे कहलियै अपने, तऽ ई एखन काज एकर चलि रहल छै कि केना छै एकर? हँ, एकरा आब जनकपुर होल जनकपुर के लेल हम जाहि दिन एलहुँ वही टाइममे अपने के पहिले प्लान अप्रूव भेलै कि हमरा के बाद प्लान सब अप्रूव आयल हमरा एहिठाम। पहिलोके प्रयास छलै, हमहूँ सब प्रयास केलियै, एकर बाद प्लान अप्रूव भऽ के आयल। एहिठाम अपने के जनकपुरमे करीब करीब 11 जगह पर इक्विपमेंट राखिके होल जनकपुरमे ओकर नक्शे आबिके हमसब कार्य संचालन भऽ चुकल छै। और प्लस 5 जगह के और नहीं पहुँचले कि होल जनकपुर कवर करे में 5 जगह पर और नहीं पहुँचले, तो ओहूठाम के आब हमरा सबके लगभग लगभग सर्वे उर्वे भऽ के आब नक्शा आबऽ के फेजमे छै ने, तऽ करीब 16 जगह पर ई भेल। और प्लस और फाइबर जे मेन लाइन जे बिछाव पड़ै छै ओ काज भऽ गेल छै एहिमे? जी नहि, ओहिमे हम कनि और कनि आबि रहल छी ओहि पॉइंट पर। तऽ करीब करीब 16 जगह पर तऽ हमसब इक्विपमेंटे रखबै, जकरा कहै छी हमसब अपने के FDC कहै छी कि फाइबर डिस्ट्रीब्यूशन कैबिनेट कहि कऽ, जेना एकटा भानु चौके पर रखलियै एखन हमसब, देखल जेतै ओहिठाम कहियो जायल जेतै, बहुत छोट छै। तऽ फाइबर डिस्ट्रीब्यूशन कैबिनेट कहि कऽ एहिना हरेक जगह पर जनकपुर होल जनकपुरमे 16 जगह पर रहल। और बहुत से अगर नहि पहुँचलै तऽ 4-5 जगह पर और हमसब करबा रहल छी कि होल जनकपुरेके टोटल मतलब एकर प्लान भऽ जाय। प्लान भेलाके बाद कंटिन्यूस काज भऽ रहल छै, काज भेलाके बाद ओ निश्चित रूपे कम्प्लीट हेबे करतै है ने। और एकरा बिछायल केना जाय ई बात छै मेजर बात जे अपने एखनिए पूछल गेलै है ने। तऽ ओहिके लेल हम जहिया अयलहुँ अपनेके केना छलै कि ओ साइड साइडमे ब्लॉक राखैके काज भऽ रहल छलै कि ओ नगरपालिकाके थ्रू, ओहि सङ्गे सङ्गे खाने पानीके पाइप सेहो रखा रहल छलै, लेकिन टेलीफोनके अपनेके जे डक्ट छलै ओ डक्ट नहि राखल जाइ छलै। आब किछु कमी कमजोरी किछु छलै होइत ओहि टाइममे, कहीँ पर अड़कल छलै किछु छलै, लेकिन ओहिमे जे भी भेलै हम अयलाके बादमे प्राय CDO साहेब नगरपालिका सब गोटे मिलके जे एकटा काफी बेर मीटिंग तीटिंग करके एकरा सुचारू करायल गेलै कि जब तक अगर पाइप नहि राखल जेतै फाइबरके तऽ फ्यूचरमे तऽ बहुत दिक्कत भऽ जेतै। और मेयर साहब सब कहलखिन कि आब एक बेर संरचना रेडी भऽ गेलाके बाद तुरंत अहाँ फोड़बै तऽ हमहूँ सब अलाउ नहि करब, तऽ अहाँ पैरेलली जाउ, सबसँ नीक जेना खाने पानीके पाइप ओसब राखि रहल छथिन वहीके क्रममे अहाँ अपनो पाइप राखि लिअ फुटपाथमे हो। तऽ अखन हमसब की कऽ रहल छी कि नगरपालिका सब अपने सब खनि रहल छथिन, ओसब खाने पानीके पाइप रखै छथिन, सबसँ नीचाँमे हमसब अपनो पाइप राखि रहल छी पैरेलली साथे साथे। अपने सड़क पर कते जगह देखल गेल हेत कि 3 कलरके पाइप सब दुनू साइडमे कते जगह पर निकालल आइ काल्हि देखऽके भेटल हैत। फाइबर के छै जी, फाइबर के लेल हमसब अखन की कऽ रहल छी कि तीनू साइड दुनू साइडमे रोडके दुनू साइडमे। और हमरा सबके एकटा कॉन्सेप्ट की आबि गेल अछि कि सगफर शहरके ब्यूटीनेसके लेल आब ई तऽ धार्मिक शहरके रूपमे डेवलप भऽ रहल छै, आ मेयर साहबके सेहो इंस्ट्रक्शन ओहिना छै, हमसब विद्युत हमसब ओहि ढङ्गसँ काज कऽ रहल छी कि रोड क्रॉसिंग नहि होइ छै सकभर, जतऽ नहि ऊपरमे तार नहि रहै से नीक जी जी, ऊपरमे तार अपने के बिल्कुल नहि देखाइ, शहर के सौंदर्यता मे सेहो असर पड़ै छै ने। ने तार जतऽ तक लटकल रहल तऽ ओ केना घटायल जाय, ओहि चीज के लेल हमसब की कऽ रहल छी दुनू साइड में अपने के एखन डक्टिंग करवा रहल छी, ऑप्टिकल के डक्टिंग दुनू साइड में, रोड के अहू साइड अहू साइड, 3टा डक्ट एहि कात 3टा डक्ट एहि कात करवा रहल छी। तऽ मेन लिंक जते भी चलते एहिठाम अपने के फीडर कहै छै ओकरा, मेन लिंक ओ सब अंडरग्राउंड जेतै, जेना पहिलहु कपड़ोके टाइममे तऽ किछु अंडरग्राउंड छलै आ घर घर जाय कालमे तऽ अपने के ओवरहेड दऽ के जाइ छलै, तऽ सेम कॉन्सेप्ट फाइबरोमे छै। तऽ ई तऽ भेलै काज सब जेना अपने सब कहली कऽ रहल छी जे नया प्रविधि आयल ओहो यूज कऽ रहल छी, जे पुरनका तकरो बचाबके प्रयास कऽ रहल छी। तऽ आब ई सब काज पूरा सम्पन्न होमे अगर दर्शकके कहल जाय जे सब अहाँ सबके ग्राहक है नहि, विशेष कऽ कऽ व्यापारिक क्षेत्रके ग्राहक सब बेसी छै जिनका सबके ई टेलीफोनके आवश्यकता पड़ै छै, लैंडलाइन घरके लेल सेहो आवश्यक पड़ै छै, तऽ हुनका सबके की कहऽ चाहबै, कहिया तकमे हुनकर सबके ई जे लाइन छै टेलीफोन लाइन से कनेक्ट भऽ जेतै? अब जेना हम पहिने कहने छलहुँ कि हमसब एरिया वाइज कऽ रहल छियै, तऽ एकटा समय सीमा अगर तोकल जाय तऽ देखल जाय तऽ होल जनकपुर के अपने देखल जाय जेना मतलब जेना एडीबी कहि रहल छै 3 महीना में काज भऽ जेतै, पूरे कंप्लीट भऽ जेतै, तो इनका सबके तऽ सब भऽ रहल छै। हमरा सबके जेना एडीबी कंप्लीट भेला बाद अपने अगर कहऽ पड़े एकटा समय सीमा तोकऽ पड़े कि एतेक दिन में मतलब 10,500 जे ग्राहक छै हुनका सबके सबके घर में घंटी बजऽ लगतै, सब लोगन के घंटी बाजऽ लगतै। ओहि ढंग से देखल जाय तऽ जेनाकि सब लोगन के घंटी बाजे के लेल तऽ हम वएह कहब कि मोर देन 9 मंथ के आसपास में लागै छै, 6 9 महीना आओर लगतै। हाँ 6 कियाकि फाइबर में जा रहल छी हमसब, तऽ मिनिमम 6 महीना लागत अखनी, मिनिमम 6 महीना। हम 9 महीना एहि लेल स्पेयर रखलहुँ 3 महीना कि कहीं किछु भेलै एम्हर ओम्हर, लेकिन 6 महीना तऽ मिनिमम लागबे करतै। लेकिन ओहिमे केना छै कि अगर एरिया वाइज जेनाकि अपन देखल जाय मुरली चौक एरिया एक तऽ पहिले ही से एतेक साल से बंद छै, लाइन सब कटल छै ने, एडीबी काज जहिया शुरू भेलै तहिया से गड़बड़ छै, तकर बाद फेर अपने कहल जेना 9 महीना, ई तऽ बहुत ड्यूरेशन भेलै ने। नहीं ओहि टाइम में अपने के कम्प्लीटली फाइबर भऽ जेतै कि ओहि टाइम में बहुत ज्यादा फाइबर और सब चीज टोटल प्रोजेक्टे कम्प्लीशन के टाइम हम कहलहुँ। अपने ई कहऽ चाहै छी कि एकटा पुरनका प्रविधि पहिले छलै ओ तऽ टूट फुटि गेलै, आब कनी देर कनी दिन आओर रुकि जाउ, आब नये प्रविधि वाला कनी वेट कऽ कऽ लऽ लू, से कहऽ चाहै छी। हाँ लेकिन अब जाहि एरिया में पुरनका प्रविधि के तार बाकी छै ओहि एरिया में हमसब पुरनको से दऽ रहल छियै, आ जाहि एरिया में बिल्कुल जेना भानु चौक एरिया में बहुत कम बाकी छलै हमसब ओहि लए ओहिठाम फाइबर में गेली। अब हमसब नेक्स्ट टारगेट छै शिव चौक की, शिव चौक के बहुत जल्दी कर रहल छी, अब किछु दिन मुख्यमंत्री प्रीमिसेस में छै ने, तऽ ओहिठाम बहुत जल्दी हमसब अभी तऽ कंटिन्यूअस प्रोसेस छै कि जेना अब एकटा खत्म भेलै भानु चौक, तऽ भानु चौक में टाइम लैंडलाइन में किया लगै छै ने कि अपने के अब मानि लू 500 लाइन दिन में अगर 10-20टा अगर कर रहल छी हमसब तऽ अब 2000 करऽ में अपने के टाइम लगतै। टाइम टेकिंग जॉब छै कि वायरलेस में की होइ छै एकटा टावर लगा दियौ वायरलेस सर्विस रेडी भऽ गेलै, लेकिन वायरलाइन तुरंत टूटि गेलै, जोड़ाला बहुत समस्या छै। अब जखन ये फाइबर में जेबै तऽ हरेक जनता मतलब हरेक ग्राहक लोगन के घर जाके अपने के हटा के। एकटा बात आओर जे जिनकर सबके ई जे PSTN landline जकरा कहल जाइ छै टेलीफोन जकर सबके जिनकर सबके कटल छै कतेक महीनासँ नहि आबै छै ने फोन बन्द छै, तऽ हुनका सबके जे मिनिमम चार्ज जे होइ छै सेहो लऽ रहल छै, से एकटा उपराग आबि रहल छै, केना छै हुनका सबके कि मिनहा कयल जेतै जतेक दिन जिनका घरमे टेलीफोनके घंटी नहि बजलै लाइन डिस्टर्ब रहलै, तऽ एहिमे टेलीकॉमके की छै विचार? जी एहिमे हमसब निश्चित रूपे आब सर्विस नहि देने छियै तऽ हमसब निश्चित रूपे ओकरा मिनहा तऽ करहे के छै, करिए रहल छी। एखन कऽ की रहल छी मतलब ग्राहक नहि एखन मिनहा कऽ रहल छी। जिनका लोकनि जे ग्राहक सब अबै छथिन रिक्वेस्ट लगे कि हमरा एते दिन लाइन नहि चलल एते दिनके मिनहा कऽ दियौ, तऽ ओहि पीरियडके हमसब एनालिसिस कऽ कऽ मिनहा कऽ रहल छी। कि ओहिमे हमरा सबके किछु टेक्निकल प्रॉब्लम केना भऽ रहल छै कि अपने के नहि उपराग इहो अबै छै कि मतलब लाइन तऽ छै नहि, फोनमे घंटी बजै नहि छै, लाइन डिस्टर्ब छै आ पैसा लै छै तैयो जी नहीं हमसब नहि ओहि पीरियड के हमसब पैसा नहि लेबै निश्चित रूपे। और जहिया हुनकर लाइन चलि जेतै हमसब इएह कहै छी कि अपने के पहिले सेवा रिस्टोर भऽ जाय, लाइन चलि गेलाके बादमे अपने आयल जाउ, जते दिन नहि चललै ओते दिन के हमसब मिनहा कऽ देबै। आ जँ अखने चाहै छी मिनहा कराबै तैयो कोनो बात नहि छै, अखनी अपने निवेदन देल जाउ, हमसब मिनहा करियो टा रहल छी, हमसब करियो रहल छी और निश्चित रूपे करबो करबो करबै, ओ मिनहा हेबे टा करतै। लेकिन एहिमे प्रॉब्लम केना छै कि जेनाकि अपने के मानि लियौ कोनो लाइन 20 गते से डिस्टर्ब भेलै, मानो पुस 20 गते से डिस्टर्ब भेलै वा के अघन 20 गते से डिस्टर्ब भेलै, तऽ आब हमसब मिनहाके क्रममे देखै छी कि अघन महीनामे तऽ 20 दिन लाइन चलल छै, तऽ बिलो उठल छै। हमरा सबके किछु आइ काल्हि बहुत ही मतलब टेक्नोलॉजी चेंज भऽ के आइ काल्हि सेंट्रलाइज टेक्नोलॉजी छै कि CRTV सब, तऽ ओ सब एलाउ नहि होइ छै, तऽ ओ 20 दिनके पैसा अपनेके मिनहा नहि होइ छै ओहिमे, ओ गेल। लेकिन एक गते से फेर हमसब पूरा मिनहा ओहिके बाद वाला जे एक गते रहतै से ताहिसँ हमसब मिनहा करैत जेबै करैत जेबै करैत जेबै, आ जहिया तक नहि चलतै तहिया तक मिनहा हेतै। ओहिमे कोनो तऽ वएह छै छिट फुट किनको 5 दिन के नहि भेल, किनको 10, आब किनको मानि लेल जाय 10 गते कटि गेलै तऽ हुनका मिनहा नहि होइ छै ओहि टाइम ओहि महीनामे, लेकिन फेर 1 गते से मिनहा भऽ जेतै। तऽ ओहूमे हमसब मिनिमम चार्ज लै छी, जमा 240 रुपैआ छलै ओ मात्रे लऽ रहल छै, मतलब ओहो नहि लेबै से अपने ओहो नहि लेबै। ओहि टाइममे अगर सर्विस डिस्टर्ब छै तऽ हमरो सबके रिकॉर्ड अछि आ ग्राहक सब तऽ जनिते छथिन कहियासँ छै, तऽ ओ पीरियडके वेरीफाई कऽ कऽ हमसब ओकरा मिनहा कऽ रहल छी एखन। जी अपने जे कहलियै 9 महीना लगतै तऽ एकरा किछु मिनिमाइज नहि कयल जाय केना, कोनो उपाय नहि छै एकर लगबे करैके लेल? एना छै कि आब अपने देखल हम कहलहुँ कि 16 जगह पर हमसब FDC रखबै, कॉपर नहि कि फाइबर के बात करि रहल छी पहिले, जाहिमे एक जगह केंद्र की कहि रहल छै जेनाकि मतलब ई समस्या जे अखन जनकपुर देखल गेलैए तऽ ई समस्या दोसर ठाम तऽ नहि छै, नहि दोसर ठाम एडीबी काज नहि चलि रहल होतै मतलब या कोनो विकास निर्माण काज नहि भऽ रहल होतै तऽ ओहन ठाम तऽ समस्या नहि है। तऽ भऽ सकै मैन पावरके कमी छै कि तऽ मैन पावर आनल जाय कि केन्द्रसँ आनल जाय कि, तऽ ताहि दिस कोनो ध्यान गेलै कि नहि जनकपुर? कार्यालय के? हमरा तेहन मतलब बुझा कि रहल अछि ने, जल्दी जल्दी काज हो जाता। हाँ, एहिठाम केना छै कि हमरा तेहन नहि बुझा रहल अछि जे जतऽ जतऽ अपने के डिस्टर्ब भेलै रजिस्ट्रेशन में टाइम लगबे टा गेलै, जेना नहीं तो ओहिमे मतलब मैन पावर के कमी के कारण से कि काठमांडू में itself equipment के लगलै। कारण से कि जी नहि, किछु टेक्नोलॉजी किछु काज कहलहुँ लैंडलाइन के टीडीएस जॉब छै, काज करबो करै छै। जेना अपने कहली ने एक दिन में बड़ बेसी होते 10 जना के 20 जना के लाइन जोड़ देते, लेकिन मान लो 500 के जोड़ल एक दिन में संभव नहीं छै। तऽ हाँ, तऽ एहिमे जी। केना छै अपने के देखल जाए, अगर अखन देखबै अगर जनकपुर के प्रेजेंट सिनेरियो तऽ हमसब भानु चौक एरिया में रखलहुँ कि, लेकिन शिव चौक एरिया में अगर हम रखबै तऽ बहुतो जगह अखनियो एडीबी क्लियर नहि देने छै। अपन देखियौ ने, एकटा इवन शुभ चौक तक में क्लियरेंस नहि भेटल छै, कतऽ से ओतऽ रहतै अपने आ बाउंड्री। मान लो फुटपाथ के सेहो कमे कते स्क्वायर बाकी छै। हाँ, तऽ ओहिठाम अथी लगा देब, जी। ओ की कहै छै स्टोन तऽ जे छै। फुटपाथ अगर जे ओहो अगर कंप्लीट भऽ जाइ छै तऽ फेर अहाँ सबके समस्या होत। हाँ, नहि तऽ ओ सब जब कंप्लीट करेथिन ने तब हमसब स्टार्ट करबै, हमरा सबके से प्रॉब्लम छै। पैरेलली तऽ हमसब जा रहल छी, जी। एकटा पाथ तऽ बना रहल छी, लेकिन इक्विपमेंटो राखबै तब राखबै जबकि जेना जब ओ सब कंप्लीट कर देथिन। जेनाकि ओहि दिन हमरा सबके प्रोग्राम रहै कि भानु चौक आ शिव चौक एके बेर कयल जाय, लेकिन किछु कारणवश नहि भऽ सकलै, कि लागी भानु चौक एरिया कंप्लीट छलै तऽ ओ भऽ गेलै, लेकिन शिव चौक एरियामे की छलै किछु बाकिए छलै, किछु डिमार्केशन बाकी छलै, किछु क्रॉसिंग बाकी छलै, तऽ ओहि टाइममे किछु मतलब एडीबी जे फुटपाथ के काम अगर जल्दी कऽ दो जी, तऽ अगर क्लियरेंस अहाँ सब जाय क्लियरेंस कऽ दो तऽ अहाँ सबके सहज हेतै करब। सहज हेतै करब कि आब जेना हमसब थर्ड टारगेट जे छै अपने के फर्स्ट टारगेट भानु चौक छलै, second target Shiv Chowk, third target Janaki Chowk छै। आब जानकी चौक में एरिया में अखनियो देखल जेतै तऽ सब चीज क्लियर नहि भेटल छै, अखनियो अपनो के कएटा पोल बाकी, कएटा अथी शिफ्ट करे के बाकी छै, जी। तो हर चीज क्लियर होबऽ पड़लै, विद्युत के पोल गाड़ल होबऽ पड़लै, सब चीज पुरनका पोल सब डिसमेंटल होबऽ पड़लै। जी। तब आब जाके हमसब एहि बात के कंक्लूजन में कहल जाय जे जनकपुरवासी जे समस्या भोगि रहल छै एडीबी के परियोजना संगे एकटा खुशी तऽ एलै, एकटा समस्या इहो एलै, टेलीकॉम के लाइन नहि छै, खाने पानी नहि छै, ई आब समस्या सब एलै। ताहिमे अपने कहलियै टेलीकॉम 9 महीना में जनकपुर में सुचारू भऽ जेतै से अपने कहि रहल छी, जिनका सब लग लाइन नहि छै ओकरा सब घर में घंटी बजऽ लगतै, बजऽ लगतै। ई भेलै। आब कनि दोसर विषय में बात कयल जाय, ई जे 4G सेवा जे कहै छै काठमांडू में पोखरा में चालू भऽ गेलै, ई जनकपुर में कहिया हेतै? जी, अखन नेपाल टेलीकॉम के केना छै कि जमा दूटा शहर मेजर काठमांडू शहर सिटी और सेकंड में अपने 4G के विषय में कनि बैकग्राउंड कहि देल जाय, की छै 4G? वएह हम बैकग्राउंडे में जानते कि 4G में केना छलै कि अपने के टेक्नोलॉजी वाइज पहले हमसब 2G में एलहुँ, तब 3G में, तब 4G में ने। जी। 4G के लेल की भेल छै कि अपने किछु इक्विपमेंट लगाबऽ पड़ै छै 4G के लेल। BTS सब में जब अपने सब देखैत हेबै जगह जगह पर BTS जे छै ओ घर के ऊपर में छत पर जे टावर छै ओहिमे किछु इक्विपमेंट लगाबऽ पड़ै छै। तो ओहि सब हिसाब में केना छै अपने के कि हमसब काठमांडू में एकटा फर्स्ट सिटी काठमांडू और सेकेंड सिटी पोखरा में जमा 2 जगह पर 4G सेवा लॉन्च नेपाल टेलीकॉम कऽ चुकल छै। आब जहाँ तक कॉन्सेंट्रेट भेल जाय अपन जनकपुर के लेल, तब एहिठाम की छै कि होल मतलब पूरा होल कंट्रीए में एहि दूटा सिटी के बाहर कोनो सिटी में अखन नहि भेल छै। लेकिन आब किछे दिन में हमसब आब टेंडर भऽ चुकल छै, नेगोशिएशन के फेज में छै। नेगोशिएशन भेलाके बाद अपने के लगभग लगभग जते भी नेपाल के जते भी मेजर सिटी सब छै ओहि सब सिटी में 4G सेवा मतलब चेंज हेतै, कि हरेक सिटी में चेंज हेतै। ताहि लेल अगर नेगोशिएशन मानि लेल जाउ अखन भऽ रहल छै, नेगोशिएशन भऽ गेलै, कॉन्ट्रैक्ट भेलाके बादो 6 महीना रहै छै कि इक्विपमेंट आबऽके टाइम रहल, ओ सब सब अयलाके बाद इंस्टॉलेशन होबऽ पड़लै, इंस्टॉल भेलाके बाद टेस्टिंग होबऽ पड़लै, टेस्टिंग भेलाके बाद तब लॉन्च होइ छै कोनो। ई स्वीकृति तऽ अहाँके एनसेल से पहिले एनटीसी के भेटल छै ने 4G सेवा संचालन के ने? जी, आब अपने ई सेंट्रल लेवल के क्वेश्चन कहल गेलै, सेंट्रल लेवल के क्वेश्चन छै जी। आब ई हमरा सबके कनि कम, एहिठाम तऽ हमसब छोट यूनिट में छी, लेकिन आब सेंट्रल लेवल में की छै कि निश्चित रूपे अपने जे कहलियै कि एनसेल के पहिले भेटलै, हमरा सबके बादमे, ताबे बहुत प्रक्रिया सब होइ छै। प्रक्रिया में हमसब बहुत पहिले ही गेल छलियै। आब प्रक्रियागत में अपने के आब स्पेक रेडी करऽ पड़लै, बहुत बात सब छै। आब एक बेर एज होल कंट्री में लाबऽ के लेल मतलब बहुत अपने चीज सरकारी छै। समस्या, सरकारी समस्या नहीं कि किछु प्रोसेसर छै कि जे कि फॉलो करहे पड़तै, आ नहि कऽ के तऽ फेर मतलब आब कहियौ ने कि मतलब खराब चीज नहि आबै के बहुत प्रिकॉशन लेल जाइ छै, कि बहुत प्रिकॉशन कि नीक चीज आबै, लोकके जनताके सुविधा आबै, ओहि हिसाबसँ अपने के किछु टाइम तऽ लगलै, लेकिन जब एतै तऽ बहुत नीक हेतै, एहिमे कोनो डाउट नहि छै। कतेक दिन लगतै एहिमे? अखन आब नेगोशिएशन भऽ रहल छै, जेना हमरा खबर भेल हँ, ई सब चीज केंद्रमे डिटेल बुझल रहै छै, लेकिन हमरा जखन तखन तक हम अपन आब जनकपुर जगह एहि दूटा सिटीके हिसाबसँ देखल जाय तऽ अपने के नेगोशिएशन फेजमे छै। और इंफ्रास्ट्रक्चर जे अपने कहल गेलै कि ओ जे कप पाइप जे बिछा रहल छी हमसब ओ खाने पानीके साथ साथे फुटपाथ पर, तऽ BTSO सब जे रखबै एहिठाम ने तऽ आब वही के फाइबर वही फाइबर लऽ कऽ जेतै कि, ताहि लेल बहुत जरूरी चीज छलै एहिठाम के विकासके लेल। एकटा उपराग इहो अबै छै जे 4G के बात चलि रहल छै ने, आब कोनो न कोनो तऽ एबे करतै जनकपुरमे सेहो। लेकिन 3G जे अखन छै तऽ ओहो सेवा ठीकसँ नहि दऽ रहल छै, नेटवर्क नहि रहै छै, यावत समस्या ई की छै? मतलब जे चीज छै सेहो ठीकसँ नहि दऽ रहल छै एनटीसी। ई सब चीज हमहूँ सब फील कऽ रहल छी। हमहूँ एलहुँ तऽ हमरा नहि छलै एहिठाम, से स्वीकार करै छै अपने कि 3G कहने छलियै 3G के सेवा नहि, सेवा नहि रहै छै। कि एहिमे बहुत हम बहुत हम अयलाके बाद एहिठाम देखलियै कि 4G मे यूज करने छलहुँ काठमाण्डूमे, एहिठाम अयलाके बाद 3G मे प्रॉब्लम तऽ छलै, देख अखनियो छै इएह किछु 2G अबै छै, कखनो ई आयत कखनो एच आदमी। तऽ एहि ढङ्गसँ केना देखल गेलै कि अपनेके जनकपुरके हरेक एरियामे एखन डेवलपमेंटके काज भऽ रहल छै, हरेक एरियामे देखल जेनाकि इहो विषय ओहिसँ जुड़ल छै। कियाकि जखनिए 3G देबै तऽ डेटाके बैंडविड्थ हाई चाही कि ओहि हाई अपनेके ओ रेडियोसँ नहि भऽ सकै कि फाइबरसँ होबऽ पड़तै। ओ जे डक्ट बिछा रहल छी हमसब, जेनाकि आब मानि लेल जनक चौकमे BTS छै, भानु चौक BTS छै, जगह जगहके BTS सबके अपनेके रेडियोसँ दऽ रहल छै, कियाकि ओ तऽ काटि चुकल छै फाइबर। तऽ रेडियो सबके ओकर लिमिट होइ छै, रेडियोसँ ज्यादा बैंडविड्थ नहि दऽ सकै छै, ज्यादा स्पीडमे इंटरनेट वा डेटा सर्विस बैंडविड्थ ज्यादा नहि दऽ सकै छै रेडियोसँ। तऽ आब की भऽ गेल अपनेके कि 3G के लेल ज्यादा चाही, आब 10 आदमी एके बेर मान लो 200 आदमी 400 आदमी एके बेर केलखिन तऽ आब ज्यादा बैंडविड्थ चाही, तऽ ओते तऽ रेडियोके क्षमते नहि छै। तऽ एकटा तऽ ओ जे हमसब बिछा रहल छी अखनी ओ डक्ट पाइप, ओहोमे बड़का बेनिफिट हेतै ओ डक्ट पाइप जे फाइबर दऽ देतै। हरेक BTS के अपने के हमसब फाइबर से जोड़ल जा रहल छी। आब अपने के 1 मिनट हम रोकलो। एकर सेकेंड बात की छै कि अपने के हमरा सबके एतबे मात्र कयलासँ नहि हेतै, बैकबोन तऽ हमरा सबके काठमाण्डूमे छै, तऽ काठमाण्डू जायके लेल जते भी रूट छै ने, जेनाकि देखल जाय जनकपुरसँ ढलकेबरके सड़क ओहो डैमेज छै, ओहोमे काज भऽ रहल छै, सब दिन फाइबरे कटैत रहै छै। दोसर ई एहिठामसँ लऽ कऽ अपने के जनक जलेश्वर के बीच के सड़क, समस्या एकेटा नहि छै, ओनियो विकास के हरेक जगह विकास निर्माण के कार्य एके बेर भऽ गेलाके कारणसँ, और हरेक सर्विस हमरा सबके फाइबर पर डिपेंड भऽ गेल छै आइ काल्हिके जमानामे, ओहि पर एते ज्यादा डिस्टर्बेंस छै। जी आब अंत अंतमे ई नेटवर्क के विषयमे सेहो उपराग सब अबैत रहै छै कि नेटवर्क के समस्या रहै छै एनटीसी के, जी की कहबै अपने? मतलब ई वायरलेस में की? जी वायरलेस के। जी वायरलेस में प्राय वएह छै कि जेनाकि फाइबर कटि गेलै ने, तऽ आब कटि गेलाके बाद हमसब रेडियोमे जाइ छी, तऽ ओहि टाइममे अपन कॉल करबै तऽ कॉल नहि लागतै, टावर देखेलक फोन नहि लागत, फोन नहि लागत। तऽ हमसब तऽ बुझैत रहै छी कि आब फाइबर कटल छै ओहि लेल फोन नहि लागि रहल छै। फाइबर जोड़लाके तुरंत बाद आब फाइबर कटिते के साथ हमसब टीम पठबै छी, टीम जाकऽ रातारात 24 घंटा टीम रहै छै, ओ रातारात जोड़ै छै। जोड़लाके बाद अपनेके कतबो जल्दी करबै छी तऽ 4-5 घंटा 6 घंटा तऽ लागिए जाइ छै। आ ओहि टाइममे अपने सब कॉल करैत जेबै तऽ ओहि टाइममे निश्चित रूपे डिस्टर्बेंस फील होइत रहै छै। जी जी बहुत बहुत धन्यवाद। जी हेतै। आब एक बेर हम लास्टमे एक बार एकटा अपन सम्पूर्ण जे ग्राहक लोकनि छथिन जनकपुरके हुनका सबके सेहो धन्यवाद देबऽ चाहै छियनि कि बहुत मतलब धैर्यताके साथ सहि रहल छथिन सब चीज और साथ दऽ रहल छथिन, ओहि लेल हुनको सबके धन्यवाद दैत और अपने बजेलहुँ ओहि लेल अपनहो सबके धन्यवाद। दर्शकवृन्द, ओ छलथि सीता शरण दत्त, नेपाल टेलीकॉम जनकपुर कार्यालय के प्रमुख। आइ हुनकासँ बात करै छलियै जे जे एडीबी के काज जे भऽ रहल छै ताहिके कारणसँ जे डिस्टर्ब भेल छै टेलीफोनके लाइन से कहिया तकमे बनि जेतै। जेना हुनकासँ जे जानकारी प्राप्त भेलै कि आब 9 महीना करीब आओर लगतै जनकपुर उपमहानगरपालिकामे टेलीफोन पूर्ण रूपमे सुचारू होवला। एकर संगी जे पाइ तीरऽ पड़ै छै, मिनिमम पाइ जे लागि रहल छै, जे डिस्टर्ब भऽ गेल छै लाइन टेलीफोनके, तऽ हुनकासँ इहो जानकारी एलै कि पैसा जे लाइन नहि छै तऽ पैसा नहि तीरऽ पड़तै, से हुनकासँ जानकारी एलै। इएह सब विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।